हे भगवान केना हेतै नहि हेतै लॉकडाउन में कुछ समझ नहीं आबै छै। जेहो एकटा ठेला रहे, ठेला चला के कमबैत रहियै, दूटा भाई रहे, घर चलबैत रहियै, पढ़बैत रहियै ओकरा सबके। सेहो ई कोरोनाके लए कऽ ओहो लॉकडाउन कोरोना लागि गेलै, लॉकडाउन भए गेलै, नहि कमाइ छै, केना करबै नहि करबै, नहि खाइ पी सकै छियै, दूटा भाय छै, केना कऽ पढ़ेबै, कुछो समझ नहि आबै छै, कोनो रास्ता नहि देखै छियै, की करबै नहि करबै कुछ समझ नहि आबै छै। जेहो कमबैत रहियै सेहो कमायब ठप भए गेल छै। कते बड़का भैया कते टेंशन छै एखन, लॉकडाउन जे भए गेलै ने से ठेलो नहि चलि रहल छै भैया के। ओ भैया कथी भेलौ भैया? भैया तू तो रोज हमरा सबके हंसबैत रहै छला, किया तू टेंशन? लॉकडाउन लए कऽ जे छै ने बड़ा समस्या छै, न ठेला चलै छै न किछुके आमदनी आबि रहल छै। जो ठेला चला कऽ आमदनी आबैत रहै तोरा सबके पढ़ाबैत रहियै, तोरा दुनू भाइके घर चलाबैत रहियै, सेहो नहि छै। आब ई कोरोना वायरस लए कऽ जे छै ने सरकार जे लॉकडाउन कए देलको ने, लॉकडाउनमे ठेलो नहि चलै छौ, आब कतऽसँ की करबो नहि करबो वएह सोचि सोचिके टेंशनमे छियै। केना कऽ तोरा दुनू भाइके पालबो, केना कखन खेबै पिबै सएह सोचै छियै। करबै तऽ करबै की, कोनो अथिए नहि देखै छियै बाबू रे। लॉकडाउनमे केना हेतौ नहि हेतौ कुछ समझेमे नहि आबै छौ हमरा, की करबो। तू टेंशन कथी लए लै छौ भैया? हम छोटका जाइ छियै पैसा जोगाड़ लगा के आबै छी। नहि टेंशन भैया। तू सब कतऽसँ लाबही बौआ रे, तोरा सब ओतऽ की हेतौ एखन के से कह तऽ। आनै छियै ने भैया, तू टेंशन किया लै छौ? कतऽसँ लाबह केना करबह से कह। आब भैया तू देखऽ ने, हम सब आनै छियै ने। हेतै भैया, तू टेंशन नहि लऽ, खाली जा बैस। चल छोटका अपना सब आबै छियै तऽ। चलो भैया तू भीतर में बैस, टेंशन नहीं टेंशन नहीं ले भैया, आबै छी हम सब कनी देर में। ई तऽ बड़ा समस्या छौ, ई तऽ आब लॉकडाउनो छौ, एतऽ तऽ आब कतौ कामो नहि भेटतौ। आब तऽ एकेटा उपाये रहि गेल छौ, आब तऽ वेशभूषा बदलि कऽ अपना सबके तऽ भीखे मांगे पड़तौ, आओर तऽ दोसर कोनो उपायो नहि छौ। भीख मांगबै की करबही? आओर कोनो दोसरो उपाय छौ कह? इएह तऽ उपाये टा छौ बाकी। जब मारते तब अब केओ केओ लोग हेतै जे बुझतै समस्या ककरो। चल देखै छियै, चल वेशभूषा चल बदलि के जाइ छी। मालिक के छौ घर में? हे मैया मैया, ओ मालिक मैया सब के छौ? किछो दे खाइ लए, किछो दाओ दे किछो। ओ मालिक, ओ मालिक मैया हे, ओ मालिक। तू सब के छी रे? लॉकडाउन में काम ताम नहीं मिलै छौ, आबि जाइ छै हाथ फैला दै छै एना करि कऽ। ओ मालिक 2 दिन से किछो नहि खेने। रे बुआ सब लाठी ताठी लए के आयत रे, लए के आयत लाठी। कोरोना के महामारी फैलल छै, ओहिमे तू सब आबै छी? ई सब लॉकडाउन में काम ताम नहीं मिलै छै, आबि जाइ छै दुआरि पर मारैत मारैत। रे बुआ सब रे मास्क तास्क लगा। तोरा सब काम ताम नहीं मिलै छौ? की भेलै की भेलै कथी लए मारै छै? ई सबके रोज भए गेल छै कि लॉकडाउन में डेली आबै छै एना हाथ पसारि दै छै, कोरोना तोरोना लागल रहै छै, आबि कऽ हल्ला करैत रहै। जब तोरो के था से लॉकडाउन छै तऽ हम कथी लए देह में भिरै छै? तोरो के कम छै करबै की? एक दिन फेर दोसर दिन दोसर कोइ आबै छै, डेली रोजगार भए गेल छै एकरा सबके आबै छै की डेली आबै छै, एगो के भगा देबै दोसर फेरो चलि आबै छै। जब कोनो समस्या छै तब ने आयल छै, या तोरो के एना के मारि पीट के एना के अथी भगबै छी, एना कहूँ भगबै छै मारि पीट के? एक बेर कहै छी फेरो आबै छै तऽ करबै की? मारि के भगाबिये पड़तै ने। केना भगा? बुझी की भेल छै, पहिने बात बुझी तब। एकरा केना कोरोना लागल छै से तोरो के बुझि गेलियै? हँ एते घूमै छै तऽ टोला सब अथी गाम घर जाइ छै तऽ ओ घूमैत हेतै कतौ, कोरोना तोरा कोना शक करलियै की शक करल जाइ छै? ओना केना एके बेर शक केना करबी? तोरो के था छौ कोरोना लागल छै हमको से? लागल छै नहि लागल छै, लेकिन ओकरा कनी डिस्टेंस में रहना चाहिए ना। देह में एते आबै छै घर में एक बेर सैत जाइ छै, तोरो के डिस्टेंस दहो तो तोरो के डिस्टेंस बचे, तोरो के अंधुने मारे छै हमको। हाँ तोरो के रहना चाहिए, तोरो के जब बोझे छी बेसी तो तोरो के रहना चाहिए डिस्टेंस में। छी तोरो के मारऽ लागै छी अंधुन। हाँ एनाहिते एनाहिते करै छी रे भाई। तोरो के की भेलो लॉकडाउन में? तोरो के घूमल फिरे छी, तोरो के नहीं थाह छौ ए लॉकडाउन में छिसियाल फुरे छी? कथी भेलो, कोन समस्या भेलो तोरो के? ओ मालिक, हम सब 3 भैयारी छियै मालिक। हाँ। जड़का भैयारी ठेला सब हमरा सबके बेच बेच के खाना खुआबै छै। ओहो जे लॉकडाउन एलै सेहो नहि आब काम करल भए रहल छै भैयारी के। तऽ हमरा सबके कतऽसँ खुएतै मालिक तोही कह। तऽ भैया के देखलियै हमसब पूरा टेंशन मे रहे। हमरा सबके तऽ 2 दिनसँ खानो नहि आपूगे नीकसँ। ई रहे भाँज कि एक दिनमे एकटा रोटी कतऽसँ एतै, सेहन हमरा सबके नौबत भए गेल। तो तोरो के एते समस्या छौ तो ले तीनू गोरा चल जाइ छियै मुखिया लग, सब गप कहियो।